ससुराल जेबी तू ना? हम ससुराल जेबै नहीं था, हमरा सायर के शादी है त नहीं जेबै। घर में बाप माय कमा के देबी से हेबे नहीं, सायर में जा रुपया खर्चा करेला। ओ सायर में रुपया खर्चा करे तब ना काल खल ससुराल में नाम लेते कि हमर जमे आते रुपया खर्चा केलक। बाप रे बाप, मैं बाप करबी त तोरा बुढ़वानी के मैं बाप दू पल के मेहमान मर जेतौ चल जेतौ दुनिया के सायर सब दिन सब दिन के ले। रे बाबा जी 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 तोर बहुते दिन उमर छौ, चल दाढ़ी कटा ले छी। देखै छी कते कते दाढ़ी भगल है, कनी हीरो बन के देबे तब ना लोग चाहते हमरा। कत है सैलून वाला? की बात है रे? हमरा दाढ़ी बनेबाक चलेगा। एक लम्बा टोरा देखल सुझाई में पचा ओ जब लिखल नहीं है विक्रम हेयर कटिंग नहीं लिखल ना? हां देख लिएगा विक्रम हेयर कटिंग सैलून। हां हो लड़ा थोड़ा नहीं खूब कपार आवाज से देखी ना पहले लिखल है कि नहीं? आगा से देखिए कैसे पता ना डर है यार आगा। अच्छा बाहर से कस्टमर छियै यौ। हां हां तो बाजक चाही कि ना महाराज, हम चिन्हबे नहीं चलिए हमरा भेल कोनो छौड़ा। आगा में लिखल है विक्रम हेयर कटिंग, देखियो देखो हमरा नहीं पोस्टर में लिखल छै, पोस्टर में ये जो हुरु को बम कस्टमर बुझाइए हमरा चुका दे विक्रम हेयर कटिंग से। हां यौ बैठो बैठो कुर्सी पर बैठो। कुर्सी पर खाली कहां कुर्सी हो? हां हां अरे रे कस्टमर के तू बिगाड़ देबे रौ। अब गर्दन फोड़े छियै। गर्दन फोड़ते लात धो के गर्दन फोड़ते। ओ नहीं तो फोड़े सलून ना। आ रौ थोड़ी में ये कोटा हमरा बुझाय गए को कि जान मार जात सरिया के देखी सरिया के और ठाकुर ठाकुर जगह फोड़े जे जियाना चंडाल जगह गर्दन टूटिए दे। तू गुरुजी से सिखेबे न कर हमरा। ए एना के फोड़ी ना। अन्ना तो बता मौसी के बियाह न देखबे हो हैं? अच्छा मौसी के बियाह कर। हां आया मौसी के बियाह है। अरे फोड़ देली फोड़ देलिए। हां उठाना भागले भागले। हां 501 रुपया लेवा। 501 रुपया पकड़ बुझा। हम मौसी के बरियाती होता है में तबे के में देब हम? मालिक से बात करा। के मालिक? मौसी के जब बाराती हो तो अढ़वा टोले ले में चल होगा। कल हुआ तो 501 रुपया लेता है, दोसर से लूंगा 20 रुपया ले। चार्ज लिखल थे कि नहीं? चार्ज लिखल है 20 तो 25 ले ला। ए विक्रम हेयर कटिंग सैलून है तेरा पता है ना? है 501 रुपया ले है। बड़ा निक कस्टमर कटिंग ना तो 501 रुपया लेवे करे है। देखा तो अनाइते खरखरा है दाढ़ी ओकर ठेकेदारी गछ। हां ए ई गछ अच्छा ला ला हम मौसी के बियाह है जेबे त। अच्छा पाई द दबे दे द दे छ जा। अरे आ तो मैं आ बाबा आ हां ओते काई चले लोग। ओ तू कैसे जोर से के हमरा न चले जाओ। ए हरा कटिंग में ना जावे। तो हमर साइड के बियाह कैसे नहीं चलो, हमरा हीरो बन के जाएंगे। तो हम तोरा साइड के बियाह में नहीं चलो कन्या। अब तो निक जगह बना देना ना किलस गला केस नोटे जा। बाप रे कन्ना करे आराम से बोला। कनी हमरा निक जगह बना दो, हमरा हीरो बनेंगे। मगर आराम से। हां हां पकड़ कटी ए मत दे बनमानु चा तू सरिया का बैठा ना तोहर कुर्सी। भाई बैठा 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 फटाक दा। ए रहे तो कुर्सी गाहे हमरा देख रही छ तू कपार पर चढ़ जा तू ए जे नाचे छ गिरनी नाचे ला रही जमा अपने तोर कुर्सी न दे जा मन हे हमरा बैसा सब तोर गाहे के देवता हो छै ते द्वारे नहीं कुछ कहै छ न त मार के त छलकोइया छोड़ा बैठा ठीक से। हमरा डर होया तोरा कुर्सी। ए तेरी ऐसी गत छी चुपचाप बैठा। मन खिसियौलो त बुझि ले हम। हां चल जाब अखन के ना भाई बैठा ने तू माछी मारबो अखने नहीं नहीं नहीं। अरे कोई नहीं देखो एक से आदमी छै हमरा पीठ पर खड़ा भेल। हां डरिया के बाची हो डॉक्टरा के हम बना देब 2 मिनट में। हां हमरा ससुराल जाय के छै बुझलो। हां डरिया के चोट लागि गेल। तू आदमी छ कि धान चक्कर छ? तोरा कहै छै एना करे ले आ तू एनहर में टाइम के तब जा सरिया के बैठा ना। के कटेबा केस बनेबा? हम त केस नहीं बनेबे, काल हे बनेने छलिया तोरो दुकान में। ए महाराज दाढ़ी बनेबे दाढ़ी दाढ़ी बनबे छ दारू त अढ़वा ने में चमड़ी छोल दिया। हां देखा ता कहां है एकोटा दाढ़ी? देखा ता एते नचाय छै। हां अब नहीं माने बा। अच्छा ठीक छै त दाढ़ी हम तोरा काट ले चल जा। वो रहते मारे छै। ए महाराज का तो ऊपर चढ़ के मारू था। ये ना ना मारे छै बंद तोरा मालूम हबाक चाही। कथिया विक्रम हेहरा कटिंग। हेहरा कटिंग तना बुझाय त चाइना के बॉर्डर चोर बना दब तो बैठा ना सरिया चाइना का बॉर्डर तोरा बुझाइ छ ए कपड़ा भिजै छ हां कपड़ा कटी भी त पूरा क्लियर भए आ बोरा दहा न देह पर बोरा देह पर दहा न बोर अथी बोरा नहीं है छै है दिन महाराज नहीं त रुक जा रुक जा यहाँ बिसरि गेल छलियै देखला एक नंबर तोरा जखन एकटा नहीं पड़ता अब देखो त भेल बेजोर एक नंबर पारा नहीं दबा कतौ तोरा हां सीधा हम ससुराल जेबै ए आ साइ से मुलाकात करबे जे देख त ओते से मन पिनपिना के होतौ कहता हमर जीजा जी आइ बनल छै एक नंबर बना देबै रुक जा तू हां ओहने चाही तोरे दोकान रजलाल बा परा दुकान में गेला लियो हां हां थमा ना महाराज त मिलबत मिलबत ना हो मन करबो त ई त दाढ़ी फुलेबै तब कटबै छी हम कथी लग काटि देबै कुल है लग दाढ़ी ओना फुलबै छ बताब अच्छा लाब हम फुला दै छियै तोरा हम तखनिए से एक नंबर हम हमर जे छै नाम सबके बुझै छै बुझला कि नहि हां थमा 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 भ गेलै फुलि गेल है पूरा हे हां ओने त बना हम मुंह कान फूट लाल भ गेल हो बना दै छियै देखा एक नंबर तू मुंह कान पहिले देखा लाल भ गेल मुंह कान बढ़िया ब्लेड दिया हां एक नंबर ब्लेड हम दै छियै ब्लेड में धार वाला ब्लेड छै जहाँ से एक नंबर एहन तोरा ब्लेड कतौ नहि भेटत हां हां ई कथी छला हो यह फिरबै वाला छुरा एक नंबर कतऽ से लाबने छ हम भैया में के छै कश्मीर से मंगौने छियै तोरा ई बुझाइ दुआरे हम कहै छियै जे हम हो राजलाल हां आहा ई ई ई नै पपनी नै छी लेबै अच्छा यह छी लेबै ई अना हो राजलाल हां तोरा कश्मीर बॉर्डर पर नौकरी छला हां बढ़िया नौकरी करे छलियै हो जी नहीं त ओइ जमाना हमर जे सैलून चलै छल गा हां यह सैलून चलेगा बुझला कि नहीं त यहाँ बॉर्डर पर से चोरा के लाबि लेने छ हां नहीं नहीं लो नहीं छै खरीदने छियै त हमर देने हां फेर जब कश्मीर त जेबै ना कश्मीर थम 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 सरिया के अइना ना ना छोड़ के जीते कहियो ने दाढ़ी कटोने हमरा बुझाइया तू कहियो काटने छ जी बराबर हम दाढ़ी कटै छै 50 25 100 150 आदमी के कटै छै सरिया के रह ने तू आदमी छै धान चक्कर काटल भ गेल छै कनिए लागल है हम मनुख छी जानवर छियै हां तोरा हमरा ई मिस्त्री नजर अबै छियै कि नहि अबै छियै बुड़बक मिस्त्री मास्टर छियै हम ऐते हो बुड़बक मास्टर छौ त हम जा पहिले काट दे हमरा आई जा जा रहि गेल बस से केना हेतै थमा ना एहन एहन कस्टमर जे चारि टा चलि आबे त भरि दिन हमरा यही में रहि जाता ढुआ कमेबै पाइ हम की कमेबै हम हट ओनाहिते कटै छै हां नहीं कटै छै मनसन काट अथी अच्छा भ गेल चला हे हराम मिस्त्री सेंटर कहाँ मारला फिटकिरी और कहि फिटकिरी हम थोड़ा दै छियै कि ना फिटकिरी के तू धऽ के रखबै छ फिटकिरी रखने छियै कि धोके लगावा धोके एक नंबर फिटकिरी देख ई फिटकिरी थोड़ा ई और में के नहीं छै त हरियाणा पंजाब में ई चकला भेटै छै एके बेर लौने छै हां हां ठीक छै ना ठीक छै ना हां भ गेल हो बड़ दुखाइ छै काटल हेतै त छन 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 जमा ना हो बड़ दुखाइ छै ए रे दुखाता अबा लाबा मोछ रहि गेल मोछ बना दै छियै लाबा मोछ छिलेनबै नहि आ बनेबै कोर कार वएह कोर बना दै छियै हो आँय हमर ए थमा थमा नाक में है केस कटै छलियै तू तऽ गड़बड़ा देलह महाराज नहीं त नाक में के केस कटबो एगो छुरा नाक में घुसते हो तू ककरो से पूछा जे ई छुरा कतौ तोरा भेट जा ऑल इंडिया में कोनो कोनो के हेयर कटिंग हेतै तैमे तोहर बात बुझ गेलियै नहीं भेल ते लेकिन नाक में तू केना घुसा दै छ घुसलियै कि नोखी घुसा के तब ने काटल जेतै तोरा जे मन से करा ये बड़ा फटीचर बुझाइया हमरा भौजी मालिक बढ़िया से बना दै छै तू कैला अथी करै छ देखा कते नीक कटिंग होइ छै माछ के बेजोर बेजोर भेला कहै छै हौ खर खर करिते छौ खर खर करिते हा कोन दाढ़ी कटलह तू हो दाढ़ी हमरा बुझाइया गड़बड़ा गेलै छोरा अनट्रेन छ। नहीं नहीं जे जे रहि गेल त बाजक चाही कि ने तोरा तक नहीं कहल त कहलक दुखाइया हमरा महाराज नहीं त हो ओइ में नहीं लगावन हो हमरा नहीं नीक बुझाइ मन पचपचाइया हो। एक नंबर जी में एहि और में के छै परदेश विदेश से आयल छै ई चीज। छूट तो नहीं तोरा ला हमे हाथ से नहीं अबैत रहै छियो। आब देखा त कत खड़खड़ाइ छै जे जे खड़खड़ाइ हेतै जे हम पारे क दै छियै ओकरा पूरा। नहीं हो नहीं खड़खड़ाइ है नहीं खड़खड़ाइ। देखा ना तू पूरा पार एक नंबर भ गेल। आब त चमको लगले हो। चमकै ह ने हो राजलाल हो। हां सुन ना तोर बियाह भेल छ हमरा? हां तोरा पता नहीं है? नहीं हमरा तो 5-7 को धिया पुता छै। कहै छै छोड़ के भागि लेकर कनिया हो। से त चलि गेल छै अखनी फिलहाल में चलि गेलै बोल बम दुआरे। हमर कनिया बोल बम करै छै बराबर।